प्रणाम सब लोकनिके। आइ एक वास्तविकतासँ परिचय करबऽ जा रहल छी। आइ हम बाजार जाइ छलहुँ तऽ हमरा एक बूढ़ी माता भेटली आओर चूँकि अपना जे संस्कृति छै ओ धीरे धीरे विलीन भऽ रहल छै, तऽ ओ हमरा पुछलनि कि हमरा एकटा बात समझमे नहि आबैए जे अपना सब जे पातके तोड़िकऽ आगू आओर पाछू फेकै छी तऽ ओहिमे की बाजै छी। ओहिमे कहल जाइ छै जे अपन बर लिअ हमर मर दिअ, ई हमरा समझमे नहि आबैए। तऽ हम हुनका खिस्सा सुनेलियनि, ओ खिस्सा हम अहूँके सुना रहल छी। एना भेलै जे एकटा ब्राह्मण ब्राह्मणी रहथि आओर अपना सब लोकनि तऽ पहिने जे भानस करै छलहुँ भनसाघर भगवती घरमे होइ छल आओर चिनबारपर भगवतीके स्थापना रहै छल। तऽ ओहि चिनबारपर एकटा बिल छलै आओर ओ ब्राह्मणी जे छलखिन ओ माड़ पसा कऽ आ ओही बिलमे कऽ ओ माड़ ढारि दै छलखिन, गरम माड़, जाहिसँ ओहिमे जे नाग नागिन छलखिन ओ जरऽ लागै छलखिन, बहुत प्रभावित छलखिन, हुनकर बाल बच्चा मरि जाइ छलनि, बहुत कष्टमे छलखिन। तऽ ओ जे ओहिमे बिलमे साँप छलखिन ओ ओहि ब्राह्मणीके श्राप दऽ देलखिन जे जो तोरा कुल खानदानमे सर्पदंशेसँ सब मरतौ। आओर इएह भेलै, एना भेलै कि हुनका 7टा पुत्र छलनि आओर ओ पुत्र जे छै जखन बियाह करै लए जाइ छलनि तऽ एतऽ तऽ ओ बहुत समेट कऽ राखै छलखिन, बहुत नीकसँ परवरिश करै छलखिन, ध्यान दै छलखिन जे भाय चूँकि हमरा श्राप लागल अछि तऽ ताहि दुआरे नीकसँ राखै छलखिन। लेकिन जखन हुनकर बच्चा विवाह करऽ जाइ छलखिन तऽ कोबरेमे जाकऽ साँप काटि लै छलखिन आओर हुनकर बेटा पुतोहुके मृत्यु भऽ जाइ छलनि सर्पदंश। एना एहि प्रकारे 6टा पुत्रके आओर पुत्रवधूके हुनकर सर्वनाश भऽ गेलनि। एकटा पुत्र बचलनि, ओ सोचलथि जे नहि नहि एहि पुत्रके विवाह नहि करब आओर एहि पुत्रके विवाह यदि कऽ देबै तऽ इहो पुत्र हमर खतम भऽ जायत। लेकिन ओ पुत्र मनलकनि नहि, कहलकनि जे ठीक छै हमरा विवाह नहि करब लेकिन कमाइ लए तऽ जायब। ओ कमाइ लए जाय लगलखिन तऽ हुनका कहलखिन, हुनकर माँ एकटा छत्ता देलखिन, एकटा जूता देलखिन, कहलखिन जे जूता तू सड़क पर नहि पहिरिहन, जहन कतहु पानि भेटौ तऽ पानिमे पहिरिहन। चूँकि हुनका दिमागमे रहनि जे पानिमे साँप कीड़ाके प्रभाव बेसी रहै छै, किया तऽ ओ तऽ देखाइ नहि पड़ै छै आ सड़क पर तऽ रोड पर रास्ता पर तऽ देखाइ पड़ै छै सब चीज जे की कतऽ छै, तऽ नीकसँ पैर राखल जेतै। तऽ ओ जूता जे छै से हाथमे रखने रहै छलथि आ चलैत रहै छलथि। जखन ओ पानिमे जाइ छलथि तऽ जूता पहिर लै छलथि। ई जे छै से किछु सङ्गे सङ्गे एकटा धोबिनके बेटी देख रहल छलखिन। ओ कहै छथिन जे सब सखी सब हँसऽ लगलखिन जे देखियौ एहि ब्राह्मणके केहन बुद्धि छै, केहन अबोध छै, सड़क पर जाइ छै काँट कंकड़ पाथर गड़तै से जूता नहि पहिरै छै, लेकिन जहन ई पानिमे घुसै छै तै जूता पहिरै छै, एहनो मूर्ख देखलियै हँ। लेकिन ओ जे सामा धोबिनके बेटी हुनका सङ्गमे रहथिन ओ कहै छथिन अहाँ सब बुझलियै ई ब्राह्मण जे छै से बहुत जानकार छथि। चूँकि सामा बेटीके बुद्धि जे छै ओ एहन छलनि जे किनको देखै छलखिन तऽ हुनका बारेमे ओ सब किछु जानि लै छलखिन। तऽ ओ जानि गेलखिन जे एहि ब्राह्मण सङ्गे की घटना भेल छै। अपन सखी सब सङ्गे कहलखिन जे ई ब्राह्मण बहुत बुधियार छै आओर ई साँप कीड़ा नहि काटै ताहि दुआरे ई पानिमे जाइ छथि तऽ जूता पहिर लै छथि। एहि प्रकारे ओ आगू गेलथि, एकटा नदी पार केलथि। ओहिके बाद रौद बहुत बेसी छलै, ओहि रौदमे तपैत रौदमे काँख तरमे छत्ता रखने आ तपैत जाइ छलथि। जखन छाहरि अयलनि एकटा गाछ तरमे ओ बैसला तऽ ओ छत्ता तानि देलखिन। आब ई देखि कऽ फेरसँ सखी सब हँसऽ लगलखिन। तऽ सामाके बेटी फेर इएह बात कहलखिन जे तू सब बुधियार नहि छँ, बुधियार ओ ब्राह्मण छै, ओकरा पता छै जे ऊपरसँ साँप कीड़ा यदि खसतै तऽ ओ देखाए नहि पड़तै, ताहि दुआरे ओ छत्ता तानि लै छथिन। आओर एहि प्रकारे जे ओ बात कऽ रहल छलखिन हुनकर बुद्धिमत्तासँ ब्राह्मण बहुत प्रभावित भेलखिन आओर ओ कहलखिन जे हम अहीँसँ विवाह करब। धोबिनके बेटी तैयार भऽ गेलखिन। धोबिनके बेटी अपन माँके कहलखिन, माँ जे छै से हुनका विवाह कऽ देलखिन। चूँकि सामा धोबिनके बेटी जे छलखिन जिनकासँ विवाह भऽ रहल छलनि ब्राह्मणके, ओ सब किछु बुझै छलखिन। ओ अपना माँके कहलखिन जे माँ अहाँसँ हमरा किछु नहि चाही, अहाँ हमरा एकटा बोहनी दिअ, ओहि बोहनीमे चारू कात बेसनके बड़ी बनाकऽ दऽ दिअ आओर एकटा हमरा कनिआ पुतरा राखल फुलतोड़ा दऽ दिअ, किछु लाबा आ दूध दऽ दिअ, हमरा अहाँके सन्देशमे एतबा चाही। ठीक छै, ओ लऽ कऽ ओ चलली। रस्तामे एकटा गाछ छलै, गाछ तरमे ओसभ विश्राम करऽ लगलथि। लेकिन सामा धोबिनके बेटी बहुत जानकार रहथिन आओर ओ सभ किछु बुझैत रहथिन। हुनका पता छलनि जे साँप कतहु ने कतहुसँ एतै आओर हमरा स्वामीके डसतै, तऽ ताहि दुआरे ओ जागल छलखिन आओर अपन स्वामीके सुताके रखने छलखिन। तखन ओ देखै छथिन कि जे एकटा साँप आबि रहल छै, तऽ ओ पति आओर पतिके पहिने जे छै से ओ दूध आ लाबा राखि देने छलखिन, ताहिके बाद रखलखिन बोहनीके आओर ताहिके बाद जे छै से अपना पतिके सुतेलखिन। पहिने जहन नाग एलखिन तऽ ओ दूध लाबा खेलखिन, दूध लाबासँ सन्तुष्ट भऽ गेलखिन, बहुत खा लेलखिन। तकर बाद हुनका लगलनि जे एहि बोहनीमे पानि छै आओर ओ बोहनीमे पानिके तलाशमे ओ जाइ छथिन, लेकिन ओ ओहीमे चलि जाइ, जहाँ कि ओहिमे जाइ छथिन कि सामा धोबिनके बेटी ओकरा अपना जाँघ तरमे दाबि लै छथिन आओर जाँघ तरमे दाबि लै छथिन तऽ नागिन आबै छथिन। नागिन हुनकासँ गुहार करै छथिन जे हमर पति एतहि आयल छलाह, से हमर पतिके की भेलनि, हमरा हमर पति वापस दऽ दिअ। ओ कहै छथिन अच्छा अहाँके पति अहाँके बहुत प्रिय छथि आ हमर पति हमरा प्रिय नहि छथि। हमरा पतिके पति आओर हुनकर बहुत सारा जे छओ भाय छलखिन हुनको अहाँ सब निगलि चुकल छियनि, तैँ हम अहाँके पति नहि देब। तऽ ओ कहलखिन चलू अहाँ हमरासँ कोनो वरदान माँगि लिअ, लेकिन हमर पति हमरा वापस दिअ। तऽ कहलखिन जे हमर ई बर छथि जे मरि गेल छथि, तऽ हमर ई मर दिअ आओर अपन बर लिअ। एकटा जे ओ बेसनके छलै, ओ बेसनके बर लऽ कऽ कहै छथिन अपन बर लिअ, हमर मर दिअ। तऽ ओ नागिन चूँकि हुनका तऽ अपन नाग चाही छलनि, तऽ हुनकर बरके जीवित कऽ देलखिन। तकर बाद कहलखिन जे हमर जे छओटा भैंसुर मरल छथि हुनकर की, अहाँ हुनको जीवित कऽ दिअ। ओ अमृत आनि कऽ नागिन आओर हुनका सबके जीवित कऽ दै छथिन आओर सर्पदंशसँ हुनका घरके मुक्त कऽ दै छथिन। ओहिके बाद ओ सातो भाय सङ्गे सातो पुतोहु आबै छथिन, ब्राह्मण ब्राह्मणी बहुत खुश होइ छथि आओर ओहि दिनसँ नाग नागिनके पूजा करऽ लगै छथि। तऽ एहि दुआरे हमसब लोकनि बरक वृक्ष तरमे नाग नागिनके पूजा सेहो करै छी आओर ई मन्त्र पढ़ै छी, अपन बर लिअ हमर मर दिअ। तऽ आइ अहूँ सबके समझमे आबि गेल हैत जे अपन बर लिअ हमर मर दिअ एकर मतलब की भेलै। ओ बूढ़ी माता हमरा एहि कथासँ बहुत सन्तुष्ट भेली आओर ई कथा हमर अपन नहि छी, ई कथा हमर सुनल छी जे बहुत लोकनि आब नहि सुनि पाबै छथि। हम जे शहरी परिवेशमे रहि रहल छी, जेना हमरे धियापुता ओसभ नहि जानैत अछि एहि कथाके, तऽ ओहि दुआरे हम ई कथा अहाँ सब लोकनिके सुनेलहुँ हेँ। आशा अछि अहाँ सबके, अहाँ सबमे बहुतोके मोनमे ई दुविधा हैत, ई दुविधा आइ खतम भेल हैत। हमरासँ जे गलती सलती भेल हुअ ताहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। धन्यवाद।